जेबही? नानी गाँव। आ तू? मम्मी के नैहरा। मम्मी के नैहरा। आ तू कहाँ जेबही रे? बाप के ससुराल जेबै हम। बाप के ससुराल जाइ छै। की करै छियै यौ? कहाँ किछो, यह गेम खेल रहल छी। गेम खेल, गेम खेलाय से फुर्सत अछि? की कुछ कहऽ चाहै छी? हँ। की? कहलहुँ कि नैहर गेला बड़ी दिन भऽ गेल, बुझलियै? हम्म। सबटा काज धंधा भइए गेल यऽ, एतबा धान छै, कहलहुँ फटकि झाड़ि लै छियै। हँ। आ कनि 2-4 दिन लए चलितहुँ। कतऽ जेबै से? कतऽ नैहर कहि रहल छी, इंग्लिशमे बजै छी, नैहर कहै छी। नैहर से केओ एबे नहि करे है, जाइ छी नैहर घूमे लेल। एकरे नवका धान के कुटबा आ खाउ आ रहू। आब सागक सीजन अबै छै, साग खायब, भात खायब, नवका। नैहर जाइ छी के कहलहुँ हमरा बहुत दिन नैहर गेला भऽ गेलै, बुझलियै? ओतहुसँ नहि केओ अबैया, टेंशनो होइया जे किछु भऽ नहि तऽ गेलैया। तऽ फोन कऽ दै छी, गप कऽ लिअ, जायके नाम नहि लिअ, एखन पाइ ताइ नहि छै। आ कहै छी माथा नहि हमर खराब करू, कहि देलहुँ नैहर जायब तऽ जायब, बुझि गेलियै? आ माथा नहि बेसी हमर अथी करू, नहि तऽ सभटा पटकि कऽ चलि जायब एतऽसँ हम, सभके छोड़ि छाड़ि कऽ। अरे एखन पाइ ताइ के हाथ खाली छै। अहाँके ओनाहिए वज्र खसल रहैया हरदम। अच्छा देखै छियै किनको से पैंचा लऽ कऽ हेतै तऽ चलब, ठीक छै? से जतऽसँ हुए नैहर हम जायब। हँ तऽ हेतै तऽ काल्हि देखल जेतै, काल्हि सोचबै, गाड़ियो भाड़ा तऽ करब, आ नहि तऽ पैदल जेबै। अहाँके कपार पर चढ़ि कऽ जायब, पैरे जायब, लोक हँसत। पैरे चलब, इएह चोरे चोरे हँ चलि यौ, जायब। इएह चोरे चोरे जाइ छी। लग पड़त। वज्र खसुआ घरमे एलहुँ, किया नहि गेलियै, वज्र खसले रहै छै घरमे। बड़ा मुश्किल छै। आब हम की कहै छी से सुनू हमर गप। नैहर जेबै ने, अखन धिया पुता भी नहि है, काल्हि रवि है, काल्हि चलब। काल्हि चलब आ भोरे सवेरे चलि आयब। नहि, हम 2-4 दिन अखन रहब। बच्चा सबके स्कूल छूटतै ने। रहऽ दियौ। मामा मामी से भेंट करा कऽ चलि आयब। हँ, अहीं जकाँ पढ़ि कऽ कलेक्टर बनि गेलै, देखै नहि छियै वीडियो गेम हरदम खेलैत रहै छी। अच्छा देखै छियै या अहीं जकाँ कलेक्टर बनतै। अच्छा किछु जाय से पढ़ा देबै की? नहि, हम अखन 4-5 दिन नैहरमे रहब से कहि देलहुँ। अच्छा ठीक छै, बौआ सबके आबे दियौ ने, तऽ काल्हि चलब। काल्हि जेबै ओहिके बाद अहाँ रहब तऽ रहब, हम धिया पुता के लऽ कऽ जे करब। आँय? हम बुझेलहुँ। तू जेबही? देखियौ एकटा खबरी ला लेतै पर है। तऽ ओकरा नहि लऽ जेबै? धिया पुता के लऽ कऽ जेबै, प्यारे जेतै? नहि, प्यारे किया जेबै यौ, गाड़ी करबै अहाँ, प्यारे जेबै। सबटा पाइ बोरे मे राखि लिअ ने। अच्छा ठीक छै, देखै छियै काल्हि खिना हेतै तऽ काल्हि बुझल जेतै। बौआ सबके आबऽ दियौ, सबके भी देख कऽ आ सवेरे तैयार कऽ कऽ सवेरे चलब। आ फेर बैस जाउ मोबाइल लऽ कऽ। तऽ कतऽ जाउ? हम अबै छी चौक पर से चाय पीने, ठीक छै? ताले अहाँ एकरा फटकि कऽ हटाउ आ जुगता कऽ राखि देब आ सवेरे सकाल काल्हि खाना उना बना कऽ चलब, ठीक छै? आब तऽ काल्हि लैए जेतै ममता, अहीँ तऽ सबटा काज कऽ लै छियै। माय गे। हाँ। आना, हम तैयार हो गेलियो। रुक ना। अभी तक कहाँ गेले पापा जी, अभी तक कहाँ आइले? नहीं एलो है ना। कनी आगू देखी तऽ कतऽ गेलो है। तैयार भेली रे? चल घर चल, घर में जाओ। छोटका बुआ तैयार भेल? हाँ। देखिए कनी पठा दऽ। जो। लगा एम्हर आ। भेली तैयार? हाँ, अहाँ और जाओ ने बैसू बना चौक। ए हम इंतजार करै छलियै अहाँ समाद भेजबै। आ मेझला बौआ कहाँ गेलै? कतऽ गेलौ रे? बहुत रे फील्ड में खेले छलो। बजे ने तू जा, तू जा बौआ, तू अपना मम्मी लग जा। जा कहाँ गेल मेझला के? एक बेर तैयार करू ना। आ सब मिल के अभी मारे छलो ना, ए सब मिल के एकरा मार छलो, उठा उठा बसा। अरे बाप रे, सन खेम टट्टी बा बज्र कसबा एको रति बाप सन अथी नहीं होइ छौ। जल्दी तैयार करू, जल्दी तैयार करू। कहने रहियो ना नानी गाँव जेबै। हाँ आ तहन तोरा ओतऽ जेना जरूरी छल रे? यो घर द्वार लगाओ नहीं आओ। लगबै छी। बारे कौन सुई कहाँ के तैयारी है बौआ? कहाँ जेबही? नानी गाँव। आ तू? मम्मी के नहीं जा। मम्मी के नहीं रहा। आ तू कहाँ जेबही रे? बाप के ससुराल जेबे हम। बाप के ससुराल जाइ छै। बाप के डेली चूड़ा भेटै छौ ससुराल में, चूड़ा खाय ला जाइ छै। ना त ल लिया। कथी ल लेबे रे? अरे पंतोबा दऽ देता पूरा। पंतोबा देतै? हाँ। हाले चल, हाले चल, गाड़ी छूट जेतै। भेल अहाँके और किछु नहि ने लैके है? नहीं। हाँ चलू चलो, अरे चलो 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 जल्दी चलो, लेट हो। चप्पल चप्पल सब पहिर त कतऽ थमू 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 थमू, हम बेल्ट लगेनाइ तऽ बिसरिए गेली। अबै छी। ए बुझाय हो लेट करबै तो। अरे बाप छियो, कनी इज्जत दही टाटी वाला। हम ओकरा इज्जत देबै? मुंह के फाड़ देबो, मुंह के फाड़ देबो। आप जबो त हुआं आइबो न करबो, हुआं से हाँ, जते रहि काम जाइए। करवावे चाहिए जो। हाँ, रहि जाइए। ना। आ फेर कब आब? चल चला गेला। अरे ओ किया कोने छै यौ? अपना आर के देखल अखन जात तें दुआरे। तनी लऽ ने लियौ। लऽ चलबै? आबिए जेबै ने 2-4 दिन। हाँ लऽ लियौ ना। छोटकी कनिया के कहि दै छै कि बौआ जा। ना पूछ ले ना, ओ तऽ हरदम अपने लगमे रहैया तऽ छोटकी कनिया से की पूछै छी? चुप। लेकिन तैयो एक बेर कहि दियौ जे बौआ के लऽ कऽ हम जाइ छी। कनिया आ बौआ हमरा संगे जाय है। चल चल तू चल चल। बूढ़ी के कहि न दियौन, कनिया के कहि देथिन। कहि देलियै, कहि देलियै। चलू ना, गाड़ी के अबेर होइ है। चल। हो मोबाइल ला ना, देखै छी। जेबा नानी गाँव की नहीं नहीं जेबे ना, तू मोबाइल लबा। ए ई छोरा चलू ना, काल्हि सवेरे एबै। ये गाड़ी कहाँ है वो? तोरा बापा कोन पर छौ गाड़ी? चल आगा बुझलही? चौक पर है, चल तोरा ना। बाप का कोन पर छौ? अरे जते दूर एम्हर पैदल लेबही तते दूर तऽ नानियो गाँव जाय पड़तौ पैदल। बाप के कोर पर रहते तो गाड़िया गिर जाता। हाँ तोरा बाप का कोने पर गाड़ी। नहीं हो नहीं गाड़ी गिरतौ। आ गेलो, चल ना ना, चल चल चल। नाना से तो पैसा मांगे। गाड़ी वाला बेसी पाइ लऽ लेलक नहि ये? बेसी दिन पर एलियै हन तें दुआरे। कहाँ केओ छै घरमे? ओ रे